अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा बहिन छलखिन हँ कहने जे रामचरित्र मानसके पाठ करै छी। देखियौ, रामचरित्र मानस तऽ बहुत बड़का पाठ छै। ई नवरात्रा जे होइ छै, शारदीय नवरात्रा, एहिमे माता वैष्णो जे छथिन सेहो भगवान जी लए प्रार्थना करै छथिन। एहिमे रावणके रामके युद्ध भेल छनि, विजय प्राप्त कयने छथिन। विजयदशमी दिन, विजय दिन जे होइए विजयदशमी, ताहि दिन भगवान छथिन विजय प्राप्त कयने। भरि 9 दिन हुनका युद्ध होइते रहि गेलनि। तऽ ई रामचरित्र मानस शक्ति बढ़ाबऽके छथिन। हनुमान चालीसाके पाठ देखियौ, रामचरित्र मानसके पाठमे काण्ड देने छै, एहिमे अध्याय नहि देने छै, काण्ड देने छै। बाल काण्ड देने छै, अयोध्या काण्ड देने छै, अरण्य काण्ड देने छै, किष्किन्धा काण्ड देने छै, सुन्दर काण्ड देने छै, लङ्का काण्ड देने छै। तऽ एक काण्डके पढ़ऽ होइए तऽ एक काण्डके पढ़ू, नहि होइए पढ़ऽ तऽ आधा काण्डके पढ़ि लिअ, दोसर दिन पढ़ि लेब। एकटा काण्ड पूरा होइए पढ़ऽ तऽ पढ़ि लिअ। 9 दिनमे पूरा काण्डके समाप्त कऽ दिअ, ई नियम छै। पूरा अहाँ एहि पारसँ ओहि पार करऽ चाहै छी तऽ भरि दिन लागि जायत, तऽ ओहुना कऽ सकै छी। नहि ओना सक्षम अइ तऽ अहाँ कनिके कनिकेके पाठ करू, आधा आधा काण्ड कऽ कऽ पाठ करू। पूरा काण्ड जे छै से अहाँ 9 दिनमे समाप्त कऽ दिअ, विजयदशमी तक समाप्त कऽ दिअ, नहि तऽ नवमी तक समाप्त कऽ दिअ। ई शक्तिके ऊपर छै, जते सकै छी तते करू। सकै छी तऽ पूरा रामायण पाठ करू। रामायण तऽ साक्षात रामचरित्र मानस छथिन, माता रानी ओहिपर छथिन एकदम विह्वल, भोलेनाथ भी विह्वल छथिन। तकर बादमे बालकाण्डमे अहाँ भोलेनाथके देखबै जे चरित्र छनि हुनकर, विवाह दान दुनिआँ जहान सब छनि। तब ने माता गौरीके चरित्र सुनबै छथिन माताके, भोलेनाथ ही सुनाबै छथिन रामचरित्र मानस पूरा अपना गुरुके। तऽ अहाँ सुनेबनि माताके सामनेमे तऽ की छनि? शक्ति स्वरूपा पार्वती माता छथिन, हिनका लग तऽ सुनेबे करू रामचन्द्र मानस पाठ। ई तऽ बहुत नीक अहाँ क्वेश्चन केलहुँ हँ, दिल खुश भऽ गेल ई क्वेश्चन कऽ कऽ। एहन क्वेश्चन केओ नहि छलऽ पुछने, अहाँ पुछलहुँ हँ, मन खुश भऽ गेल। हमरा कहऽके अवसर भेटल हँ, हमरा रामचरित्र मानसके बात कहऽके अवसर भेटल हँ। तऽ अहाँ पढ़ू। जिनका पेटमे बच्चा छनि ओ जे रामचरित्र मानसके बालकाण्ड पाठ करै छथिन तऽ ओहने शक्तिशाली बच्चा पैदा लै छै, ओहने अहाँके न्यायाधीश बच्चा पैदा लेत, ओहने अहाँके जे कहै छथिन स्वाभिमानी बच्चा पैदा लेत, मर्यादामे रहऽवला बच्चा पैदा लेत। बेटी माता जानकी सनके साहसी भेटत, माता जानकी सनके साहस करऽवला भेटत। अहाँके बेटा होयत तऽ अहाँके देखै छियै ओहने जे कहै छथिन कि जे पुरुषोत्तम मर्यादामे छथिन रहऽवला, माता पिताके ओहने सेवा करऽवला, ओहने माता पिताके आज्ञा करऽवला भेटत। अहाँके सुन्दर काण्ड पाठ करऽके अइ, पति पत्नीमे जे प्रेम राखऽके अइ तऽ सुन्दर काण्डके पाठ करू, एकदम नीक लागत, एकदम मनमे शान्ति भेटत। सुन्दर काण्डके पाठ करू, अपने सबके हम बता रहल छी। धनके प्राप्ति करऽके अइ तऽ अयोध्या काण्डके पाठ करू। अहाँके धनके मित्रसँ अहाँके प्रेम करऽके अइ तऽ किष्किन्धा काण्डके पाठ करू। अहाँके राय लेबऽके अरण्य काण्डसँ पाठ करू। दुश्मनपर प्राप्ति करऽके अइ तऽ लङ्का काण्डके पाठ करू। पाठ करऽके तऽ नियम नियम छै, अपने सब पाठ करू मर्यादा पुरुषोत्तम राम मानस चरित्रके। आहा, की रामायण ये! रामायणके सुनिकऽ तऽ मोन विह्वल भऽ जाइए। अपने सबके कहलहुँ, हमरा अबैए तऽ किछु नहि, हम तऽ मूर्ख चपाट गमार छी, नहि देखैत सुन्दर, नहि विद्या, नहि पढ़ल, नहि लिखल, मूर्ख चपाट छी। अहाँ सब जे राय दै छी, माता रानी जे कहै छथिन, राधा रानी माता रानी जे कहै छथिन से दू शब्द बाजि लै छी। किछु गलती हैत, क्षमा मङ्गै छी। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।